ये मलकाइन, मलकाइन ये घर में छियै ये? की भेला ह? गाम माथे पर उठेने आबै छ। मलकाइन, गजब भऽ गेल। आइ फेर मालिक एकटा पाहुन के लऽ कऽ स्टेशन से आबि रहल छै। सच्चे में? हाँ मलकाइन, हम अपन आँखि से देखलहुँ हैं, ओ आब अबिते हेता। हमर भागे फूटल छै जे हुनका संग लगलियन हम। बौआ, अहाँ दलान पर बैसू, मुँह हाथ धोबू, कनि आराम करू, हम इम्हर भोजन के व्यवस्था करै छी। काका, हमरा जबरदस्ती लऽ एलहुँ। हमरा गाम जायके छलए, हमरा कोनो दोसर सवारियो नहि भेटत, हमरा जाय दिअ। आहाहाहा, अहाँ हमरा गाम एलहुँ आ बिना भोजन केने चलि जायब यौ? अहाँ फटाफट मुँह हाथ धो लिअ, ठीक छै? आर हम इम्हर व्यवस्था करै छी। आ नहि हेतै अहाँके छोड़ऽके बात छै तऽ अपन सवारीसँ छोड़ि देब। किए घबराइ छी अहाँ यौ? अहाँ फटाफट मुँह हाथ धोबू। यै, कतऽ छियै? कतऽ रहब, कतौ के रानी बनेने छी, वएह चूल्हा फूकि रहल छी। अहाँ तऽ हमर दिल के रानी छी। हाँ हाँ, ओहो दिल तऽ अहाँके घरे जकाँ खाली अइ। कहू की बात? पाहुन एला है। पाहुन एलथि है कि पकड़ि कऽ अनलियन है? एना ई के पाहुन छथि? ई हमर काका के जे सार छथिन हुनकर बहिनोई के भतीजा छै। बहुत लगक संबंध अइ। ई सब छोड़ू, ई सोचू कि हिनका अतिथि सत्कार केना कयल जाय। देखियौ, अपन मिथिला के जे संस्कार अहि ओहिमे तीनटा चीज तऽ सबसँ महत्वपूर्ण अछि। माछ, पान आ मखान सँ तऽ अतिथि सत्कार हेबे टा करतनि। ठीक छै, तऽ एकटा काज करू, घरमे जे मखान अछि ओकरा फटाफट खीर बना लिअ। आर हम पवित्रके कहि दै छियै, ओ तुरन्त जा कऽ मलाहसँ माछ आनि दैए। आ ठीक छै। हँ हँ, आर एकटा चीज ध्यान राखब कि कमसँ कम 3 रङ्गके तरकारी आ 5 रङ्गके तरुआ तऽ हेबाके चाही। हँ, आर एकटा काज आओर, ओहिमे कहि देबै कि तिलकोरक पातके तरुआ आ खमहाउरक तरुआ तऽ जरूर बनायब। चलू, अहाँ ई सब तैयारी करू, हम फटाफट जाइ छी, जे बाहरसँ मंगेबाक अइ से हम मंगा रहल छी। हौ पवित्र, पवित्र! किए एतेक चिचियाइ छी मालिक? हम लगे में छी, कहू की बात? सुन पवित्र, फटाफट जा आर मलहासँ 2 किलो रोहु माछ लऽ लिह। हँ हँ, आर आबऽ कालमे हलुआइके दोकानसँ कमसँ कम 2 रङ्गके मिठाइ, ओहिमे एकटा रसगुल्ला तऽ हेबाके चाही, आर एकटा अपने मोनसँ जे लेबऽके हेतऽ से लऽ लिह। पाइ निकालू तखन ई सब आयत। पाइ के की जरूरत, जा कहि दियक बाद में दऽ देबै। मालिक, आब अहाँ के कियो उधार नहि देत। मलहा तऽ पहिले से बंद कऽ देने अछि। आब मिठाई वाला सेहो 200 रुपया मंगै छलै। पवित्र, सुन, मलहा के कहि दिहक जे हमरा काल्हि खनी बेटा मनी ऑर्डर करत तऽ ओकरा हम सबटा पाइ चुका देबै। मालिक, ई सब पछिला बेर सएह कहने रहियै, ई नहि चलत। तऽ चल चल, कहि दिहक से हुनकर कलम वाला जे छलै आमक गाछ ओ सबटा बिका गेलै, ठीक ने? तऽ ओकर जे पाइ अबै छै तऽ हम काल्हि कनि ओकरा सबटा दऽ देबै। आ हलुआई के की कहबै? तोरा जे बहाना बनबऽ के हुअ ने से बना लिह, आब जल्दी कर, ठीक छै? जल्दी से जा आ लऽ कऽ आबऽ सब किछु। अच्छा पवित्र, सुन सुन, आबऽ काल में 2 खिल्ली पान सेहो लऽ लिह। सिर्फ 2 खिल्ली पान? अहाँ आब पान खेनाइ छोड़ि देलियै? से तू किया बजै छ? एकटा पान पाहुन ले आर एकटा हम, तखन अहाँ की मुंह तकबै? आइ काल्हि तऽ तू बहसि रहल छ। जा 3टा लऽ लिअ, जा जल्दी से लऽ कऽ आबऽ सब किछु। आ ओकर बाइ? जा ने, ई तऽ तू कम से कम अपनो नाम से उधार लऽ सकै छ। जा जल्दी जा लऽ कऽ आबऽ, आब ने बहुत अबेर नहि करू, जाउ जल्दी जाउ आ लऽ कऽ आबऽ। मालिक, आब हमरा पूरा विश्वास भऽ गेल, हमर बाउ ठीक कहैत रहे, कहलकै तोहर मालिक एहन भेटतौ जकरा नौकर ऐसा चाहिए जो कबहू घर न जाए, 4 पहर सेवा करे आ मांग चांग के खाए। बौआ, समय कम छलै ताहि दुआरे कनि अतनिये व्यवस्था भऽ पायल। खा लिअ ई। ई तऽ बहुत खेनाइ अइ। आहा, ई बहुत कथी अइ? ई तऽ बहुत कम अछि। खाउ, अहाँ खाउ। ए, ई तरुआ केना छोड़ै छी अहाँ? एकरा खाउ, एकरा खाउ। हे राम राम राम, ई कटहर के तरकारी अइ, कनि एकरा खींचियौ। हे हे, कनि ई देखियौ, ई माछक मूड़ा अइ, एकरा खाउ, हमरा उल्टी भऽ जायत। हे हे हे, से केना हैत? अहाँ पहिले देखियौ, एकरा खतम करू, ई तरुआ खतम करू, ठीक छै, आर ई सब्जी खतम करू। अरे बाप रे बाप, अहाँ एकोटा रसगुल्लो नहि खेलियै यौ। ए रसगुल्ला खाउ, हमरा बुते नहि हैत खायल। आहा हा, केना नहि हैत खायल? देखियौ देखियौ, हे एखन तऽ दहियो बचले अइ यौ, ई अपने गाय के दूध के छै। ई तऽ भऽ गेल विशेष अतिथि सत्कार।